हरे कृष्णा। आइ हम चातुर्मास के बारे में चर्चा करब। चातुर्मास 4 महीना जे है, श्रावण, भादो, आश्विन, कार्तिक, तऽ ई 4 महीना भगवान शयन करै छथुन, विश्राम करै छथुन। अब हमनी सब ई नहि सोचब कि हमनी सबके लेखा सुते जाइ छथुन। हमनी सब सुतै छी तऽ खराटा अबै छै, हमनी सबके अपने आप पता नहि रहै छै कि हम कहाँ सुतल छी, की बोल रहल छी, की कर रहल छी। लेकिन भगवान सुतै छथुन, फिर भी पालन पोषण सबके करैत रहै छथुन। हुनकरा सुतलामे हमरा सुतलामे बहुत अंतर है। जब हुनकर साँस फेरै छथुन ने तऽ वेदके स्तुति होइ छै। हमनी सब साँस फेरै छी तऽ खराटा लै छी तऽ दोसरके डिस्टर्ब होइ छै। बहुत अंतर है। एहि चातुर्मास में 4 महीना में 4 गो चीज वर्जित है। न तो बहुत चीज वर्जित है, लेकिन फिर भी 4 गो चीज खाए में, काहे कि ई खैला से अहाँ के स्वास्थ्य में एकदम हानिकारक होयत। भोजन में चतुर्मास में जे 4 महीना यही भोजन जे हम बतावे जा रहल छी, एहि भोजन में अहाँ के बैक्टीरिया बहुत ज़्यादा हो जाइ छै। हमनी सबके पाचन शक्ति भी बहुत कम हो जाइ छै। तऽ ओहिके लेल ई 4 गो चीज वर्जित कयल गेल है। जे श्रावण महीना है, एहिमे हरा साग, कोनो भी हरियर साग चीज होय तो ई सब नहि खायके चाही श्रावण महीनामे। भादो महीनामे अहाँके दही नहि खायके चाही। आश्विन महीनामे अहाँके दूध नहि खायके चाही। कार्तिक महीनामे अहाँके उड़दके दालि नहि खायके चाही। उड़दके दालि कैला, ओहिमे कोन गड़बड़ी है, पूछि सकैए कोनो। उड़दके दालिमे प्रोटीन बहुत मात्रामे होइ छै, बहुत मात्रामे। तऽ ई एक लेखा से जे साधना करैवला, जे भगवानके प्राप्ति करैवला व्यक्ति सब रहै है, ओकरा लेल ई मांसके समान है, मीटके समान। तऽ ओहिके लेल जितना भी प्रोटीन युक्त ज़्यादा से ज़्यादा है तो वर्जित करै छै एहिमे। एकरा बाद अहाँ ई चतुर्मासके नियम पालन कर सकै छी। सुबह सुबह 4 बजे उठिके अहाँ कम से कम 5 मिनट भगवानके नाम जप सकै छी। एकरा बाद अहाँ दान कर सकै छी। आ ई इतना और बात याद रखू कि गृह प्रवेश, पूजा, श्राद्ध कुछो भी एहि महीनामे वर्जित है, चाहे उपनयन संस्कार होय। तऽ ई सब बहुत चीज वर्जित है। एकरा बारेमे हम डिटेलमे अहाँके लिंकमे दे देब, हिन्दीमे है, ओ अहाँ देख सकै छी।